ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। अरे ससुर हम जेबै आइ कनिया का लेबै आइ आ ससुर जी के करबै प्रणाम नाम नाम। ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। यस सारू जी। ओ सारू जी आइ तऽ बड खुश नसीब आइ तऽ देख रहल छी। की बात है ये? सासू के तऽ नहीं है। ए ए ए ए आयो। हाँ। सारो। ओ सारू। अहाँके तऽ कनिया बटिया ताकै छै। उ तऽ ताकिते छै। नहि। हाँ। हमर सैया घर एतै ओ राम जी, हमर सैया घर एतै ओ राम जी। सैया तऽ सैया एतै संगे बहनैया एतै, सैया तऽ सैया एतै संगे बहनैया एतै, खुशी सहाय झुमबै ओ राम जी। खुशी सैया घर एतै ओ राम जी, खुशी सहाय झुमबै ओ राम जी। आई पिया घर एतै ओ राम जी। कते मोह लागि रहलै ने तऽ आइ दुनू कोई के दुल्हा। देखा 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 आ गे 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 दुनू छाड़ी अपन ससुराल छोड़ के आ एतऽ जे है खूब नाच गाबि रहल है। की बात है गे? कथी के खुशी में नाच गाबि बाबू रहल अगर छै? तू सुनबह तऽ तू खुशी से नाचऽ लगबह, तू खुशी से नाचऽ लगबह बाबू। तू सुनबह तऽ कथी के खुशी है? कथी के खुशी नमा? बाबू पहिने नाच ला तऽ कहै छी। जा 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 आइ गे इंदिरा आवास वाला पाई एलै हन की? हैं? आ कि शौचालय वाला 14,000 रुपया एलै हन? जा मुँह नहि। तऽ कथी के खुशी में नाचि रहल छै? बुझू न, बुझू न तो। बुझियौ हम की बुझबै? खुशी तू मना रहल छै तऽ हम की जाने गेलियै जे कथी के खुशी है। बाबू एहन खुशी के बात छै कि कहबो न तऽ झूमऽ लगबा तू। तू जमीन छोड़ के उड़ा लगबा आसमान में। जा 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 गे कोन खुशी के बात है सुनबौ तब ना। अच्छा ठीक से कहै कि मने मन में जे लड्डू फोड़ि रहले हन तू। तू है कही तू कही ना, हमरा लाज होय, हमरा लाज होय। हम केना कहबै हम बाबू के? तू कही हम बाबू के केना जा, कहबै? जा। हमर स्याय अबै छी तो कही ना। हम कहिए हम कहै छी के कथी के गुनधुन गुनधुन कर रहल छै? बाबू आँय? बाबू कहै छी, कहै छी। बाज बाज बाज। खुशी के बात इहा छै कि आइ तोहर लेहमान आबै वाला छ। ओ लेमहान आबे वाला है तऽ तू खुशी छी, लेकिन उ मोटकी कथी ला खुश है? आँय? दीदी कही ना दहिया, कही ना, कही दे तोहर दुल्हा तू कहबी नहीं कि हमरा लाज होय। हाँ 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 लाज के धुआ जा। बाबू जा कह ना। आँय? बात एहन छी ना कि छोटका लेमहान अबै छथिन ना तोहर जमाय। हाँ हाँ। तऽ हुनका संगे संगे ना जेठको अबै छी। ओ यानी हमर दुनू लेमहान आ रहल छथुन। हाँ। तें दुआरे तू सब उमकि रहले हन नहीं? आँय? आ खुशी से झूमि रहले हन आ गा रहले हन गीत। बाबू ओहिमे कथी है? तोरा नहीं खुशी होइ छौ? हाँ? देखै छौ लोक के धी दमाद अबै छै तऽ सास ससुर खुशी से उछलैत रहै छै। और नहीं तऽ की? आँय? आ तोरा टेंशन किया भऽ गेलौ बाबू? टेंशन केना नहि होत? टेंशन केना नहि होत? आँय? होली सन के दिन में जे है दुनू दमाद के हम बजेली शौक से, जो होली में नीक जकाँ जे है एथिन दुनू नेमहान, खेथिन खेथिन पीथिन आ नीक जकाँ होली खेलतथिन। आ से दुनू या कऽ जे है पी खा कऽ ततेक नहि झगड़ा झाँटी केलकै, ततेक नहि जे गुहा गिंजन केलकै जे घिना कऽ छोड़ि देलक। बाबू। पूरा गाँव घर के लोक हमरा थू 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 केलक। सुना ना, धी दमाद ओना घिनबैत रहै छै सासुर अबै आ छै। नहीं हंसी मजाक कनी नहीं करती ककरो आ से। होली दिल के जमाइ छै। दिन रहै, खाने पीने रहै ना, आ तें एक दुनू जे नेमहाने में भऽ गेलै झगड़ा ना, दुनू सारू भाई से उठा बजाम कऽ लेलकै। हाँ, तऽ ओ सब अपन हैं? अपन बात बिसरि गेल छथिन। हाँ, अपन अपन बात बिसरि कऽ की दुनू भऽ साथे गेलै? अबै छथिन। होली के दिन रहै, खाने पीने रहै, तखन में झगड़ा खाली उ भऽ सब बात गेलै। छोड़, उ सब बात छोड़। हाले बाबू कथी है? आलू सोयाबीन हौ का एकर तरकारी बना ले, बुझ। आ भात बना ली है। बाबू एतबा जानला के बाद आलू सोयाबीन कहै छौ बनावला कि दुनू जमाई आबि रहल छौ? तऽ ओहिमे हम की करियौ? ओहिमे हम की करियौ? ओहिमे की करबो हा? आँय? हमे तो फटाक से बाजार जा चौक पर, हाँ ओतऽ से मछली कीन के लायब 1.5 2 किलो। आ नहीं होतै ना तऽ खाली लेग पीस वाला ना मुर्गे लऽ लिअ, हाँ। सेहो खा लै छै। सेहो खा लै छै। ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है। अबै छियौ मछली नेने अच्छा हम ठीक छै बाबू जल्दी जा जल्दी जल्दी आबी हा बाबूजी गोर लगै छियनि ओ नेमहान अरे छोटका लेमहान कहाँ गेलै छोटका लेमहान कहाँ गेलै सारू छियौ हां गोर लागै छी छोड़ी बा देखियौ ये आगे से गोर एकटा लागल जाइ पिछाड़ी से एगो अगाड़ी से रे यहाँ अगाड़ी से लगती है ना आँय? वाह पीछा तऽ ये से भेलै ना बुझियौ गे दीदी गे दीदी दुनू कोई के दुल्हा एक रंग के कपड़ा पहन के एलखुन हाँ गे हमरो से बुझाइए जा देख हाल ये ये किया लजाइ छियै लजाइ छी किया आ हमरा से किया घोघ तानने छी तोरी बहिनी लजाइ कनि घोघ उघारू ने नहीं हमरा लाज होइए उघारू कनि ना ये किया ये किया लजाइ छी ओते दिन के बाद जे एलहुँ तऽ लाज नहीं लगता है तोरी बहिनी कोनो हम भैंसुर लागब आय से घोघ तानने छी ये उघारू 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 न उघारू ने उघारू न उघारू न उघारू ने मुँह देखा मुँह देखा कनि मुँह देखा व्याकुल भेल छी अहाँके मुँह देखैके खातिर अरू हाँ जे सौस के धो लेलिए है नमहान अहाँ केहन छी अपना परिवार लग जाउ ने जाउ छिनरा जीजा कहीं के छोड़ जाके दीदी के धरम के हमरा के धरल छी हां अरे अहाँ बहिन के तऽ रोज धैते रहै छी अच्छा। लेकिन एक बेर सालियो के धलबै तऽ की भऽ गेलै हमरा कन्या के साड़ी धो लेलकै हाँ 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 कनिया। ए ए ए सारू सारू छोड़ो हमरा कन्या के क्या धरुआ अच्छा जाउ जाउ नमन जाउ हाँ तू ओतऽ छी ना अब तो कतऽ छलै सरदुआ आँ? बुझा हमरा बहिन के पाछू तऽ तू शुरुए से लागल छै गे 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 जीजा बड नीक लागै छौ बड हम खट्टा लागै छौ नहि, एहन कोनो बात नहि छै केना नहि छै कोनो बात नहि छै कोनो बात एहन कही है कहलिए कहलिए मार अखने अखने मार कहलिए बाप रे बाप तू नहि छौ हाँ? अखने यहाँ के सामने में घर माथा भऽ गेलै सबे ओ तू ओतऽ की करै छै जा ने माछ लाबै लए। तोरा पता नहीं जे हमर से कोन है ओतऽ चलबे कर बाबू बाबू जा ने तो माछ लऽ के आबऽ तोरा ने। इहो नहीं पता जे हमर घर वाला कोन है गे आय ओ क्या गोलमाल कऽ के जे खिचड़ी पका दै बात एहन छै ने बाबू के एके रंग के हम दुनू बहिन साड़ी पहिरने छियै उम्हर से नेमानो दुनू एके रंग के पहिन के चलि एलैया बाप एहि रे दुआरे बाप। कनि मिस्टेक भऽ गेलै। कपार फोड़ के बीच में मर जा नहि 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 या कथी ले जन्म तो गे ओला जन्म लियो या दिन देखे खातिर ठीक छै जा ने तो हाथ से जे घर माछा भऽ जो अरे खिचड़ी किया पकि रहल है खिचड़ी किया पकि रहल है अहाँ सब कहै छी कुर्सी जे ये धऽ देन छै दुनू आदमी के या लागल तऽ लऽ कऽ बैठ नहि होइ है अरे बैठुआ लागल बैठ जेतै तो जा ने बाबू करबै बैस जा कऽ फेटा आ जाय या दोसरा में आइ ले दोसरा के तू जा जा बैठ। ने जाइ छी हम बाप रे बाप हद करै है ई सब हद करै ठीक छै अहाँ बैसू पानि लऽ के आबै छी की किया सारू क्या हुआ सारू कर हमरा बहु से हट के रहो मरबै आयो साइर लगतै तऽ साइर नहि किया लगतै ना? तऽ कतऽ रहबै नहीं हट के रहो लिअ ए लिअ पानी पी लिअ लिअ या देखियौ या देखियौ अहाँके बहू बहू के देखियौ हमरा नहि छोड़िया हमरा लग अहाँ के बौआ तू अपना साई लग जो ना देखी केना भऽ जाइ छै कखनो कखनो लिअ पानी पियो लिअ लिअ अहाँ तऽ जेठ साउस लगबै कथी लए चलि जाइ छी जाइ नहि छियै चला जाइ छी बुझा चला जाइ है अहाँ सैयो के नहि चिन्है छियै चिन्है छियै आब आब अहीं के ना हमरा बहिन के भर भजा के धऽ नेने रही हमरा नहि चिन्हलियै की मिस्टेक भऽ गेल छलै हमरो अहिना मिस्टेक भऽ जाइ छै लम्हर के धऽ लै छी बेटा हमरा कथी छै से जीजा लग जाइ छी कुछो नहि। बात बात के खट्टा लाग छौ ई मीठ लाग छौ नहि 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 एहन कोनो बात नहि छै जीजा लग जाइ छी बार बार से जाइ छियै हम ओ कनि कनि चला जाइ है कि पता नहि चले कखनी आ कतऽ जाइ जाइ छियै छै अरे बाबा पोखरी के हो है अरे बाबा पोखरी के छै राहु मछरिया आई खेतै पहुना आई खेतै पहुना दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना अरे बाबा पोखरी के अरे बाबा पोखरी के छै राहु मछरिया आई खेतै पहुना आई खेतै पहुना दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना आइ देखियौ जे हमर बेटी केहन ढल्ली है का आँय जे दुनू बहिन जे है लाले लाले साड़ी पहिर लेलकै आँय आ नेमहनमे बौआ पोता तेहने है का आँय ओ दुनू नेमहन जे है ब्लू ब्लू पहिर लेलकै हमरा तऽ बुझाइ है कहीं बीचमे जे है ब्लू पानी पानी नहि भऽ जाइ बात क्या मन लगता था मन किया नहीं लगते तो आय भरि दिन तो सासुर में रहबे करे छी आ एक मास ला नैहर अइले तऽ मन नहीं लगते हमरा यार ई हमरा तो भैया आप बिनु तो मोने नहीं लगता था। अच्छा। अच्छा क्या किया लागत मन अहाँके? हरदम जे घरमे घुसल रहै छलियै तऽ मन केना लागत हमरा बिना? एहि दुआरे नहीं मन लगता था। खैर ई सब बात छोड़ू। हाँ। नाश्ता पानी लेने आओ। नाश्ता पानी? हाँ। नहीं, नाश्ता नहीं करेंगे। तो नाश्ता नहीं। भूख? नहीं नहीं, भूख नहीं लगा है। तऽ कथी लए अहीं कहू। हम पानी हमको चाहिए। बस पानी? हाँ। अच्छा ठीक छै, लऽ कऽ आबै छी, आते रहू क्या। ठीक है, ठीक है। ओह, पेशाब लागि गेल, हम आबै छी कऽ के। रौदमे बैसल बैसल मन गोहच गेल। साहू तऽ गेलै बाहर, घर अखन खालिए है। जाइ छी घरेमे आराम करब, रौदमे माथा गरम भऽ गेल। आ, गर्मी महीनामे एहने घरमे आनंद आबै है, ठंडा ठंडा हवा बहल, मजा आबि लिअ गेल। जा आम याद ना। देखिए देखिए, अच्छा अच्छा अच्छा, सुनो। कथी? बुझियौ, हमरा घर वाली के एको रति चिंते फिकिर नहीं है, से घर वाला कहता या एक गिलास पानिओ दिया इनके। दीदी मसाला पीस रहल छै, मछली बनतै ताहि दुआरे आ पानि लऽ के अपन दुल्हा ला, हम अहाँ ला नहि। अरे बुझलियै, राखू पानि। अरे एम्हर आउ, एम्हर आउ। है, ई की करै छी अहाँ? की करै छियै? अरे की करै छी? थकुच देत जे अगर एगो देखला तऽ। अरे के थकुच देतै? दीदी। दीदी की करतै? दीदी जाने नहि है से अहाँ हमर सर लगबै, अहाँके हम जीजा लगब। अच्छा। आँय? आ साली जीजा के की प्रेम होइ है से तऽ बुझते तऽ हेबै अहाँ। अच्छा, बुझते छियै, किया नहि? अगर दीदी जे देखतै ने तऽ बढ़िया जी अहाँके बुझा जायत, आ जे 3 फीट के छी ओ 1.5 फीट के कहि देत अहाँके। तोरी बहिनी। हँ। अहाँके से कोन पछत्ता है? आँय, अहूँके तऽ श्याम भुटबे है, जनैते हम छी, हमरो से छोट अहाँके तऽ से। अहाँके कहके मतलब की? अरे ओहिमे तऽ मोनो नहि लागैत हैत, छुछुने रहि जाइत हैत। हँ, हमरा मे बड मन लागैत है। अरे तुरी बहिन, सारू जरे मौगी आबै छै, रंगक रस खेलैया हैं। हे मौगी, हे सारू, हम तऽ अहाँ को या की यौ? जे की भेल? जा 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 जा। हमरा जा। घर वाली सारू। मार। यै। हैं? हाँ, यै। हमरा घर वाली क्या लुआ? अरे साली लगते, साली साथे हंसी मजाक नहीं करबै तऽ ककरा साथे? हंसी मजाक होइ छै बैस के रंग रस खेलला से होइ छै, जेना खेलै छलै रंग रस। अरे साली खिसिया जा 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 जा। खिसिया ने। जा जा। हे हे हे, चल चल सारू। हे सारू। बेसी अथी नहीं करू। हे सारू, ना करब यौ। हे, कथी छियै यौ? कथी छियै छी? मेहमान की भेल? अरे बड़ सारू छी अहाँके, बड़ सारू। रोड में होइ छै ना, रंग रस खेलल जाइ छै यौ। हाय, जिन्ना तक जा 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 जा। हे हे, बेसी बाजब, बेसी बाजब। हे, के बुझै छी? के बुझै छी? हे, देखियौ। लगाम के कस के रखिए, कस के रखिए, नहीं तो दिखा देंगे। अरे साली लगेगा, मजाक नहीं करेंगे। मजाक करेंगे तो आप रोकेंगे, रोकिएगा मजाक। बाप रे बाप। करता पहिले है। कहै छलियै कि फेर घर में ने गुआ गिंजन कहती सब। की भेल गे? हैं? की भेल? अरे क्या होगा, हम साली से कहीं मजाक कर रहे थे। हाँ हाँ ही आइए, हमको कहता है साला तुमको गाड़ फाड़ देंगे। कहेंगे नहीं खराब हमको काम। गाड़ फाड़ेगा। खराब काम देखे मजाक कर। पकड़ के चाप पकड़ के चाप के। बात की भेल से ने कहू। एना भाई के घर वालिया घर वाला में खेलै छै। हाँ। केना खेल छै लोग रस को? गे मे गे मे रे सारा दुआ रे। तऽ हमरा गुस्सा, हमरा गुस्सा नहि चढ़त। हाँ, उ तऽ भाई जा जेतै गुस्सा चढ़तै। रे सारा दुआ रे, तू हमरा बहिन के देह में लड्डू के चीनी के लड्डू लागल छै कि तू चूसऽ ला चलि जाइ छै? आ गे गे गे, केहन बात करे छै? जिंदगी भर तऽ तोरे श्याम बन के रहबो। ना। अरे साली नंग एलिए, साली से जिंदगी मजाक भर नहीं तो करबै हमर से तऽ रहबे तऽ केकरा से किछु दिन मजाक करबै? छुछुआ लेबे तो आ? है अरे कथी के घर में घेत भऽ रहल है? है न माने ना किया बात भऽ रहल है बीच में? है ए बाबूजी, क्या भऽ रहल है? अपन छोटका जमिया के समझाबो, समझाबो। अहाँके तऽ कह रहल छी, वएह अहाँ समझे किया तू। छोटकी बेटी लग गेलियै यहाँ? हैं? अपना घर वाले किया नहीं गेली? अरे हम कहाँ गेलिए, सालिये जी गेल छलखुन पानि लऽ के, तऽ कनि हंसी मजाक कऽ लेलिए। हमरा सबके नहि पता चलै छै दीदी, हमरा सबके पानि तऽ पिए नहि फिरे छै। ओहि घर में हमर दूल्हा छलखुन आ हिनका ला पानि लऽ कऽ गेलियै कहाँ से ने कहाँ भाग, जीजा जी आबि के गेलखुन। भाग तोरा अपना या अपना मत से में हमरा तो सियाने समरे हो, सियाने तो समरे हो का? ई छोड़ी पाछे लागल रे। देखिए, बेसी बाजिएगा तो हम नहीं रहने देंगे अपना बहू के। एक जगह रगड़ा रहला से आईना रगड़ा रगड़ी होता, ताहि दुआरे एगो आदमी के हम अपना साथ लऽ जाइ का है न? मान चल चल। अरे हम नहीं जाएंगे, उसको ले जाइए। आप जाइए। हम काहे जाएंगे? नहीं, नहीं के। आ ठीक है, कोई अहीं चलू। नहीं हम नहीं जाएंगे तो डांस काटेगा। अरे बथाना पर रहबो तऽ डांस नहीं काटत। दिनो के घूरा फूकने रहै छै, राइतो घूरा फूकने रहै छै का। ओकरा लऽ जानो। उ जेते। है उ किया जेतै गे? उ किया जेतै? तोर भाई वाला किया जेतौ? लऽ जा। ये तऽ कोनो एक आदमी चलि जाओ झगड़ा छूट वाला जाओ। के पैसा लड़ैया। जा ना। चल चल, ये चलू ना, यहाँ चलू ना। चलो, बिना मतलब के हमको बथाना पर रखेगा, मच्छर कटवाएगा। हाँ, एक जगह जे रहबै तऽ फेन झगड़ा फैल दुनू साढ़ू में। हे चलो हमरा संगे चलू, बथाना पर रहब। बाप रे ठीक से बाप। रहो बाबू वाला भी फिर चला माँ के ढेर माछ चरा जाएगा तो हमको बुला लीजिएगा। ठीक छै। हाँ तोरा हेतै तकर बाद हम बजा। हाँ। दाइ ब्याह ले आए मछली आउ का रहू मछली तऽ खराब भऽ जेतौ। जाइ छी। साली जी की? कहलहुँ हाँ। बथाने पर रहो, हाँ। आबि जा माछ के तरा जेतौ लऽ के। अच्छा, ठीक। चलिए। हाँ ठीक छै। ढेर फाड़ देंगे। हाय अरे देखलिए ना, शरम विचार नहीं। फेर हमरा परिवार के हमरा की के कहै छै अंगार फाड़ि देबियौ? फेर कोड़े चला सारू हमरा के? परिवार के घिचै छलै। साहू कहै छै? हाँ, घिचल के खरीदे। साहू तऽ बेचारी गाड़ी में नहीं, हमरा गाड़ी में खड़ा है का। हम आँख से देखलिए। हे हे हे, हाँ के गलत फहमी भऽ गेल माथा में। है हमेशा बेचारा के अहाँ के भऽ गेल। बात शासन करिया, शासन हेबे नहि करैया। नेमान सुनू ने, आब की करबै, ओहन भइए गेलै तऽ साली छै ने, कनि हँसी मजाक बेसी करै छै। नहि तामस करू, कोइ बात नहि छै, चलू। तामस करे वाला कामे करै छै। चल चल। जा दियौ, बैसू, हम माछ बनबै छी की। बैसू, हम दुनू बहिन माछ बढ़िया बनबै जे कनि बने। ठीक। आ जा जा जा, कहाँ लेने जाइ छै बाबूजी हमरा? अरे यहाँ के हवा के रोज पर दऽ रहल छी। अरे हवा तऽ घरो पर केन केन बहै छलै। आँय, आ बिना मतलब में भैंसी के तबेला में हमरा आनि के बैठाबै छी। देखियौ देखियौ यौ, इएह तबेला में तऽ हम रहै छी आराम करैत। आँय हमरा कुछ होइ है? आ तऽ ठंडा जगह है का, आराम से रंफ लऽ कऽ सुतू सुतू मचान। जाउ जाउ जाउ। तोरी बहिनी नहीं, एहि पर बिछौना देखै नहि छियै, नहि कुछो। आँय, आइ भैंसी के खटाल में हमरा आबि के कहा यौ सुतै लए। इएह बछा बिछौना पर हम रहै छियै। मछली भात बनि जेतै ने तऽ यहाँ के हम कहि देब, तब तक हम कनि माल जाल के देखै छियै का, बुझली? ठीक छै, जाउ। देखै छियै माल जाल भूखले है का, कनि खिचड़ी टपकेबै तकर बाद ने सानी पानी बढ़िया जकाँ लगेबै। जौन बनहार जकाँ तब तक एकदम आराम बैठल करू। भैंसी के खटाल में जौन बनहार जकाँ बात करै छी का, किछु समझ में नहीं ओतऽ आबै। जाके हल्ला गुल्ला करै छी का। देखियौ, हम भेलहुँ नेमान आ नेमान के आनि के भैंसी के तबेला में छोड़ि देलक। आँय बुझा मनो नहि लागैया, करू तऽ करू की, एना करै छी। साइडके बदलै छियै, साइड रहै तऽ कुछ औरे बात रहै है। हेलो। हेलो। साली जी, अहाँ फोन किया केलियै? कतऽ छियै? अरे कहाँ रहेंगे? आय, आपको बाबूजी ने देखिए ना हमको भैंसी के खटाल में मचना पर बैसा दिया। आय, अहाँके भाई भैंसी के खटाल में रहू, ओते ओते पड़ल रहू आब अहाँ। दूर जाइए, ये करत ही मने नहीं लगता है आपके बिना। तऽ खिसियाइ किया छी तऽ? अरे खिसियाएंगे नहीं, अरे बचपन से लेके अभी तक, जब तक आपको शादी नहीं हुआ था तब तक आप हमरे साथ रहे थे, याद है कि नहीं? आय, हाँ जीजाजी, सब बात याद है। 3-3 महीना हमरा गांव में रहते थे, याद करिए। आय, हाँ सब बात याद है। आ खटिया पर मच्छरदानी लगा के आ लालटेन बुझा के एके मच्छरदानी में रहते कि थे कि नहीं? हाँ हाँ, रहै छलियै। आपको मोटकी बहन जो है, हाँ। हमको एको रत्ती नहीं पसंद है। जा जा जा। एको रत्ती नहीं। से किया यार? अरे से किया, वो मोटकी है जो हमरा कन्या हाँ। सुते सुते कला में टांग हमको दे पे दे देता है, तब 3 बार हम पात देते हैं, 3 बार। छी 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 के my के my. तो इसीलिए हमको वो पसंद नहीं है, आप पसंद है। हम पसंद। आप हमको पियरगर लगते हैं, पियरगर। यौ जीजाजी, बिसरि जाउ आब, कियाकि हमरो शादी भऽ गेलै, हमरो दुल्हा छथुन। दूर छोड़िए सिया के, सिया तो एको रत्ती हो नहीं होगा जोकर है, नहीं मुते जोकर है, हैं? तो उस सिया से पर क्या करिएगा? इसीलिए हम कहते हैं कि हाँ। कि आइए, कहाँ? बैग सब लेके आइए, हमारे मौसी गांव चलिएगा। गे my गे यहाँ my. से भाग जाएंगे दोनों लोग। हाँ। नहीं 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 नहीं, हमर दुल्हा की करते या मार देते हमरा। अरे दुल्हा बुझेगा तब ना। हमर दुल्हा तो दुल्हा अहाँ के घर वाली खोज खोज के पीटत। अरे मोटकी से चोरा के आइएगा, चोरा के। देख लेते तब। अरे देखेगा काहे? जीजाजी, एना आप नहीं करबाक चाही। ओहरे ओहरे आइएगा, ओहरे ओहरे। नहीं, नहीं करू ना, नहीं करू, घुरि के देखिए साली जी, नहीं तो हम व्याकुल हो जाएंगे, यहाँ पे बमच बमच के कानेंगे हम, भोकासी पार पार के। अच्छा ठीक छै, तो बैग उग साथे में लेला पड़तै ने? हाँ लेके आइए। आ चकला बेलनापुर में मौसा रहता है, वहीं पे रहेंगे। अच्छा ठीक छै, अबै छलहुँ। ठीक है। राखू चोरा के निकलै छी हम दीदी से रखते हैं रखते हैं ठीक है आइए आब मजा एते आब तऽ हमरा मोटकी से पाछा छूटत छूटत आ गोरकी हमर साली जे यऽ ओकरा साथे रहब बढ़िया जकाँ छेड़हारा खेलब देखिए ससुर जी हमर कता है लोग सब कहे माल जाल माल जाल हैं रे माल जाल खुट्टा पर बननाइ आसान है लेकिन पोसे में जे है ढोरी ढीला भ जाइ है हैं ओकरा चोकर दियौ खल्ली दियौ सानी गुड़ा लगबियौ खिचड़ी बनबियौ बनबैत बनबैत बुझियौ जे हालत पस्त भऽ जाइ है तब जाकऽ दू सेर दूध दै है ओहिना भऽ जाइ माल जाल ओहिना माल जाल भऽ जाइ है बाबूजी बाबूजी हाँ नमहर कहाँ छथिन देख नहीं रहल छै खिचड़ी बना रहलियै हन सब माल भूखले है अखन तक कहलियन की हैं कनी हम आबै छियै झाड़ा फिर के बुझियौ यौ तऽ इहो बात हमरा से पूछब हगबास लागल है जाकर हगि लिअ नहि एहि दुआरे पूछि लेलियनि कि हमरा खोजथिन नहि हमरा लेट से होइ है झाड़ि के हम झाड़ा फिरलहुँ बुझियौ बुझियौ तऽ जाउ जाउ अहाँके जे है कब्जियत के शिकायत है नहीं तऽ जाउ 2 घंटा बैठ कऽ फिरू गा ठीक छै तब तक मछली भात भऽ जायत हाँ हाँ ठीक जाउ जाउ फिरू गा झाड़ा बाप के आयल हौ आ हम झाड़ा फिरे ला जेबौ तोहर मोटकी बेटी आब अतै रहतौ आ चल लियौ छोटकी बेटी के लऽ कऽ एहन नेमहान है से नहीं जाए दीदी हाँ बाबू के बजा के अनतियो ना आ तार के तनी माछ खरीद दूगो तरला वाला जो ना बजा के लाबी ना बजा के लेना बिया हाँ ठीक है जियो ना हम जो जल्दी रखने रखिए अच्छा ठीक छै हाँ, जाइ जल्दी। छियौ हाँ चलि एबो हम जाइ छियौ चलि एबो हम आब तऽ हम भेलियौ नौ दू 11 रुक तू किदा किदा बुझक जीजाजी हमरा बुला लेलकै लेकिन अपने कतऽ अखन तक साली जी कतऽ रहि साली गेल जी छली, कतऽ रहि गेल चल ना हाँ आबि गेलहुँ तो विलम्ब नहीं करो विलम्ब नहीं करो जल्दी सन चलू जल्दी सन चलो चकला बेलनापुर चलू हमर ओतऽ मौसा रहै छै ओकरा दूगो घेरारी छै पुरना घेरारी पर अपना से रहो नवका घेरारी पर मौसा मौसी रहै हाँ छै दीदी अरे दीदी के छोड़ू हमर दुल्हा अरे दुल्हो के छोड़ू बाबूजी अरे बाबूजी के तो गोली मार दियो आँय? चलू अहाँ चलू चलू रो बाप चैती झाड़ भऽ गेल से तते से बाप रो बाप चैती झाड़ तते भऽ गेल ने नेमान की भेल पाछू तखन से हल्ला करै छी दूटा तरल माछ खाउ ने देखियौ तरलियै ये ई तोरल तऽ बढ़िया ये आ कहलियै फोफी के जो बाबू के बजा आनही जे दूगो बाबू तरल खा लेथिन की हाँ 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 अबै छी सासु लोग खाइ छै पियै छै की खाउ खाउ आ देखियौ नून तून केहन छी आह, ए मस्त लागैया आँय मन होइ छै से एके बेर तीमन मुँहमे हम लऽ नीके बनाबै छियै आ बहुत लहू आदमी खा के लिअ। देखबै खाना बना तऽ लिअ ने धीरे खा धीरे लिअ ने करत एक कऽ लिअ। हम हिनका हाथ से केना खोबै नेमान छथिन हमर ए तऽ की हेतै खबै की दुनू बहिने के थारी में बैस के खबै बाबू के पहिने खुआ दै छियै दूटा तरला हाई में से बाप रे बाप इज्जत 25 टा माटिया मिला देलक नाक कटा देलक कान कटा देलक जा बाबू। बाप रे बाप की भेलो इज्जत जानतियै कि छौरी एहन किरदान के होइतै तऽ सोरिये घर में ओकरा जे हम नून चटा के मारि दितियै बाबू भेलै की बजबो तब ने बुझबै के तोहर घर वाला एकर परिवार के लऽ के भागि गेलै तोरी बा गे माय गे बहु गए बा बहु गए बहु करियौ करियौ ना लड़ाई और कल लड़ाई करियौ ना रे बाप रे बा गे धोचिया हमरा से भेटलौ गे गे जीते बहु गए बहु गदारो हो गए बा आई बहुत पता हमरा बहिन के पाछा पाछा लागल रहे या गौवा घरवा के गे ओ बाबू ककरा देख के रहबै हो हो से हो सहोदरा बोहक पोता गे माय गे के तो हमरा की कहै छै गे आय सम्हार के ना अपना ना, साथ रखी ना, तू। गे हमारा जाकी हमारा से ओइ छौरी के आगा पाछा अकेले रहई हो ओ बाबू ओ के बहु गए बहु गए बहु गए गदारो हो गए बा। बाबा आप जी की करब आप हमरा फांसी लगा के मार जा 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 हमरा मारा दा के करब ई की हम ना, ना, सुना हमरा मारा दा मुने जिया बहु बीते है भाई के डोल में कूद गेल। देखा देखा देखा, आओ नमहर, बाप रे बा यौ, अखने डोल में पानी भरि के लेलियै हन, पानी गंदा कऽ रहल छियै, आ एहिमे डूबि के जे मरि जेबै तऽ पानी सब महकि जेतै। बाप रे बा, बाबू हो, बाबू हो, काका बाबू मुँह देखे बाबू, लगाइ ककर हो। मुँह देख के जीवे हो? आइ रे बाप रे। ककर मुँह देख के जीवे हो? बाबू बाबू कहने हमरा सुना आ काका सुरतिया देख के जीबई हो। बाबू हो, बाबू, बाबू हो, बाबू कि हम ककरा देख के केना रहबै हो? बाबू? बस बस, कुछ जाय सोच विचार के हम बतियाबै छियौ का। देख, आब जे कल्ला खिल्ला से कुछो नहि होतौ का, बुझले? तोहर से जे हिनकर परिवार के लऽ कऽ भागि गेलै, आ हिनकर परिवार जे तोहर से के लऽ कऽ भागि गेलै, तब आब तू जे विधवा के जिंदगी जीबे, आ यहाँ नमहन अहाँ जे ररवा नहीं तऽ बौआ छिछिया। तऽ बाबू करिए तऽ कथी की करबै बाबू? ताहि दुआरे कहि रहल छी कि हमरा माथा में एगो जे तरकीब आयल हन। तरकीब? हाँ। कोन तरकीब? तरकीब आयल हन कि आब तऽ जे है तोहर से जे हिनकर परिवार संगे भागि गेलै, तऽ बढ़िआँ होतौ कि दुनू आदमी विवाह शादी कऽ ले, ई घरवला तोहर बनि जेतौ आ कहीं घरे तू बनि जेबही। की कहै छौ? हाँ, सही बात कहै छियौ। बाबू दिमाग तो ठीक छौ, हमर बहिन तऽ मार छी, हम जे साउस लगबै आ बियाह केना की कऽ चाहै छै गे? फेर तू की चाहै छै? 7 कट्ठा बेच के फेर सारी तोरा कऽ दियौ दोसरा? आँय, तोरा कहली कि हम बहिन दमाद से बियाह कऽ लियौ। गे तऽ की करबही? आब जे तोर से छिहत्तरा भागि गेलौ तऽ आब की करबही? इहो बेचारा जे ररबा नहि तऽ बौआ तऽ हमरा देखल नहि जायत, आ तू विधवा नहि जिंदगी जीवे सेहो नहि हमरा देखल जायत। ताहि दुआरे घरेमे रहि जो, दुनू आदमी सेबो बनि जो, बस, आओर की चाही? लेकिन ई सिन्दूर के की करबै जे मांग में लागल छी? ओहि सिन्दूर पे की लागल है? 2 रुपया के सिन्दूर मेटा दी, बुझली कि नहि? अहाँ 5 रुपया लगा दी आनि देबो। सिन्दूर के हम लेप अथी लिहे। सिन्दूर हम की करबै? सिन्दूर की करबै? सिन्दूर लऽ कऽ हिनका मांग में जे अहाँ भरि देबै, ई अहाँके बहु बनत आब, बुझलियै? लोक सब तऽ हंसतै खूब रोड पे। हंसतै कथी लए? हंसतै कथी लए यौ? अतऽ बाप हम छिड़ाली से दोसरा किया हंसतै? जा जाओ, दुनू आदमी माछ भात खा कऽ तैयार होकर रहू, ठीक है? संझिया में दुनू के ठस लगाई हम करा देबो। जो जो जा पाहुन, माछ भात खा कऽ तैयार रहू, तैयार रहू। आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै, कोनो हम गलत बात कहलियै? बेचारी हमर बेटी, ई जे मसोमात बनि कऽ विधवा बनि कऽ जे बौएतै छिछिएतै हमरा देखल जाय, आ ई नमहनमा जे ररवा रहैत बौएतै से हमरा देखल जाय। ओ तऽ हमर बेटी भागि गेलै। अब एकटा जे अगाड़ीमे रहतै सेकरा हमरा जे दुख देखल नहि जायत, ताहि दुआरे ई फैसला लेलहुँ हँ जे दुनू विवाह शादी कऽ कऽ अपन घर बसेतै। कोनो गलत बात कहलियै कहियौ तऽ अहाँसभ।